कते हिप हॉप में करै छै हमरो के मौगी छै तते हिप हॉप करबे ने करै छै ओ फैशने में लागल रहै छै क्रीम पाउडर ई रे ऊ रे भेल ये नहि सुनै छियै अरे ना के सीट पे तो ना ए जल्दी आबू ना बाबड़ी सीट पे तो ना जल्दी आओ बेसी टाइम नहि लगाओ बाबरी सीटै छियै बूढ़ भेल जाइ छै आ बुढ़वा हीरो बनल जाइ छै निकलू नहि आइ रौनिये ए कते टाइम लगेबै जल्दी आओ सेंट कोना के राखलियै सेंट हे आबू ने जेबिये मे छै बैग मे छै आओ लगै छै ने हैंडसम हाँ बहुत हैंडसम लगै छै चप्पल लगा जूता लगा लै छियै लगा ले ने जूतो नीके लागत अहाँके हमर बहिन अहाँके कम महत्व छै हम ओकरा से कम मतबर छियै तते स्टैंडर्ड छै ने हमर बहिन बुझलियै की बुझलियै बहिन लए जेबै तऽ चश्मा किनलियै 1000 मे देखै छियै चश्मा बैग किनलियै 1500 मे हाँ चलू। की लागैया आइ फाउंडेशने 4000 वाला लगेने छियै हमरा बहिन का घोड़ा घोड़सार हाथी होइत सार रहे पहिना हे लिए चलू बेसी भाषण नहि छोड़ू तते जेबै। स्टैंडर्ड छै ने अरे वाह हमर से स्टैंडर्ड तऽ नहिए भए सकै छै कोइ आ कनि हम कम हैंडसम लगै छी हमरा से कनि एक रत्ती कमे लागै छियै एक रत्ती अपना आरके दुनू गोटा रहो एक बेर सेल्फी खींचतियै सेल्फी मोबाइल की गेलियै मोबाइल घरे में छूट गेलै चलू चल छोड़ दे सब दिना कते हरदम मोबाइल पे छी हाँ सेल्फी ले सब दिना कते सेल्फी लैत रहबै की करे नहि करे घरमे तऽ कुछो नहि है से कथू बनेबो करबै कनिका भात रहि गेल राखि लै छियै भैया भाभी सब कहूँ एतै तऽ दियला होतै बाबुओ गेल है जरना बिकेतै कि नहि बिकेतै जरना कहूँ आइ हे भगवान हो बिका दिअ हो जरना हो नहि तऽ की मुँह देखेबै भैया भाभीके भैया तऽ केहनो मेहनो बुझिओ जेतै भौजी कहै हइ बड़का घरके हइ कनि बढ़िआँ घरके हइ भैया हे भगवान सम्हारि लिहा हो ऊपरीसँ घरो घरोवलाके तऽ लैए गेला तू की करू नहि करू कभी एतै बाबू ताबे घर बाहर लै छी कन्या हाँ बाबू कन्या पकड़ा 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 वाह गिरती हो झरना गिरते तो पटक देती है ना झरना हाँ गिर पड़ली झरने पटक देती है केना पग पर लक्ष्मी छियै यहाँ नहीं बिकेले बुझाए बाबू झरना बैसू आउ वाह पानि लेके आबै छी बैसू तऽ आह, चोट लागि गेल बाबू नहि नहि चोट नहि लगलै और कोई नहि कोई नहि तकबो निकल के जेना सब हमरा से नीक नीक जरना छलै बाजारमे कोइ एको बेर ताकबो नहि केलकै कहलियै कनि आइ पानि पी लिअ तऽ पानि राख जतनी देतै ओतनीमे बेच देबै कहलियै कनिया कोइ नहि लेलकै कोइ नहि कहलियै हँ बोलबै छलियै ताकबो नहि करै छलै घुरि के केना होतै बाबू भैया भाभी अबै छै कथी कहला भैया भाभी अबै है भैया तऽ किनका बुझो जेतै भौजी कहे है बड़का घर के है बढ़िया घर के है पता नहीं दस जगह की की नहीं बजतै कहूँ एतऽ घरो सब एहने छै हालत ओ भगवान कैला ई दिन दिन सब देखबै छै भगवान इहो नहि इहो छलै ह से कनिका मनिका एकटा अथियो छलै हमर आस बेटा छलै सेहो नहि रहलै बाबू आब। हमर बेटा के तऽ उठाइए लेला जे छै घर मे जकरा चलते घर मे इज्जत बढ़तै तकरा उठाइए बाबू लेला नहि कानू नहि कानू बाबू आब केकरा देखबै छौ जे होते दुनू के जेनाइते होते तेनाइते भऽ गेलै बाबू नहि कानू भगवान तोरे भरोसे आइ मेजबान आबै छै कान भगवान जे तुहे करे भगवान बाबू भगवान रे नहि कानू बाबू अब दुख मिलल जे तऽ की करबै दुख मिलल है नहि अपना चुप कनिया ए, ये ले। बाबू प्रणाम अच्छा अच्छा हाँ। इंडिया कनिया के भैया छियै ने यौ। हाँ, रामलाल रामलाल। भैया। हाँ। गोर लागै छी। ला निकारा निकारा। गोर लागै छी भाभी। कनिया दहा कुछ चाय ताय दे। बड़ सुंदर है भाभी, बहुते सुंदर है भौजी। बौआ अना सुनू तिया आता होता। हमरा आरके दिल्ली रहै छै ने, दिल्ली। कते चिकन लागै छै नहि हमर भैया भौजी? कहै छलियै हमर देखै बहिन छियै? बड़ी धनिक छै, बड़ी महामान छै, मतलब बहुत नीक नीक घर छै, ई छै ओना छै, बहुत बड़ाइ दै छलियै। एहि घरके फूकि देत तऽ उड़ि जायत घर। हे, एना एना नहि बाजू ने, एना कतौ बाजि ककरो एना आबि के एना बाजै छै लोक। कखनो बियाह रहत तऽ कखनो उड़ि कऽ चलि जायत। ओ सब सुनते तऽ की कहते? रंग धैर्य धारण करू ने। हे, हट नॉनसेंस। दाय की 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 करै छै? आँय। हमरा आर कहै छै से हम जे छै से बहुते इंगेज रहै छियौ, कनि काम सब रहै छौ। बौआ। हाँ भैया, बौआ। खुश छह नहि? काम बढ़िया से चलै छौ नहि तोरा सबके? हाँ, एकदम। बौआ। हरदम बिजी रहै छी। एगो गप। भौजी, अहाँ बड़ सुंदर छियै। कहू ने। बेटा मर गेलै बौआ, नहि एलह तू? मैं कनि इंगेज रहियै बाबू, don't mind. नहि कानू ना, ये बैठू ना बाबू। हमर बेटा मर गेलै तैयो नहि एलह बौआ तू? दिल्ली में रहियै, लॉकडाउन आरू लगल रहै ने बाबू। बिजी छलै फोन नहि के बाद कहै हम नहि कनि छै। कम बिजी रहै छी कि हमर कनिया जे छै ने मेट्रो चलै छै ने दिल्ली में, ताहिके कनि स्टाफ छी, एकर अगाड़ी पछाड़ी हमरा रहऽ पड़ै छै कि नहि ये? बौआ। भैया, बैठो ना। बौआ। हाँ। ए, बैठो। छोड़ि के चलि भाभी। गेलै बौआ। भौजी, चलि गेलै बैसू छोड़ि। ना, पानि दै छी, पानि ना, दै ना। छी, बैसू ना। तऽ कनिया पानि छियै लऽ के बौआ। आबै छियै। हाँ कनिया जी, गोर लागियो ना। बैठो, आब बैठो। हँ, बैठै छियै, ठीक छै, हम अतियै, ठीक छै, बैठ। बैठो। बैठले एलै अथी पे एलै चारि चक्का पर, बैठू ना। की करबै? डाँड़ दुखा भगवान जाइ छै। भगवाने के मारल छी तऽ तू सब। नहि कोनो बात। की करबह? दऽ गे। भैया, पानि ला। राख। पानि, पानि पी ला। अरे लोटा के माजे ताजे नहि छी? माजै छियै, बहुते पुरान भऽ गेल नहि बौआ। ताहि पर। हे, जे छै घर मे यहाँ पुतहुआ अकेले छै हौ। हाँ, ठीके छै, ठीके। सुन ना, कनि राखी हमरा बान्हि दे। हाँ आ भैया। चलि जाइत रहबै, हम कनि इंगेज चुकी, भौजी के देखै छी बहुत काम छौ। होते भैया, तू सब एना गोर हाथ धोला बौआ, कल पर। कहाँ तब तू ना- सब कल पर गोर हाथ धोला, बौआ, हम ओरियाबै छी। कनिया। हाँ। बहु जाय के भीतर ला जा। आ जा कनिया जा, की करबह दू या कल ना। पर तबे गोर हाथ धो, दुनू कोई गोर हाथ धो आ तही कर। बैठू ना। आ तब अरे ओकर धोइ लेबै, तू टेंशन नहि ले, ओतऽ तऽ गाड़ी पुत्र ले तुरन्ते। भगवाने के मारल छी आय। बाबू। एक राति उठ, आउ ने एने एने आउ। आय। बाबू, कहलियै कि अपना सबके तऽ पाइ छै नहि, पाइ तऽ साफे नहि छै। रुकऽ, देखै आ राखियो किनऽ ला नहि छै पाइ। की करबै आब? कुछो नहि छै घरमे, उहे कनिका भात छै बसिया। की की करबह खिएबै तब? बाबू ओकरा सबके हम? नहि छै हमरा लग, जनो नहि बिकेले आइए। की कहै छै? की खिएबै बाबू हम भैया भाभी सबके? ओते दिन पर तऽ अयलै हँ। सुन कनिया। की कहतै? घर में जे छै वएह लगे स्वागत कऽ दऽ। चलि एली ने अपने के, हमरा तऽ कुछ नहि समझ हम- आबै छै। कुछो खियाबू लागी नहि। केहन घर छै, कथी खिएबै केहन बाबू वातावरण छै, ओकरा? देख रहल छियै? हम नहि खेबै, बुझल हम भुखले रहि जेबै, खिया दऽ हमर अथी के। केहन केहन स्मेल आबि रहल छै, चारू साइड से बदबू आबि रहल छै। सुन कनिया, हे तोरा राख राखी नहि भेलै, की करबह? डोरिये बान्ध दिह, साड़ी में से एगो डोरी नोचि ले आ बान्हि दह कनिया। डोरियो बन्हा जेतै तऽ एगो रक्षा बंधन भऽ गेलै। आब नहि छै, नहि छै उपाय तऽ की करबै? भगवान के मारल की कर? नहि करब। दाँत कनि जल्दी नहि राख। करब, हम छियै ने आय, नहि करब कनिया, हे नहि करब। जल्दी करू ना। नहि फिर करब जाय कनिया। पर दिन और काम छै ना, अधरे नहीं से काम चलता है। देख जहाँ छै ने। हमरा हम आबै छी बाबू, आबै छी। धैरज, अच्छा जे छै हे, साड़ी के खूट में से कुछो फाड़ि ले, बान्हि दह। ओ भात धऽ धैरज। देबै नहि, भात धऽ दै छियै। हमर नहि खेबै, हमरो खिया दह। की भेलो, कथी ला तोहर मन छोट है जो से? नहि कहता। बौआ। नहि नहि कहतू भैया, ओनाहिते पूछै छलियै केनाहे कथी। आब- ओनाहिते आबै छी बाबू हम। बैठू। हमरा आर कहै छै ने बाबू, कनि दोसरे स्टाइल में स्टैंडर्ड में रहै छी की। दिल्ली में जे रहै छियै ने, चारि बेर तऽ चाये पियै छी कि नहि? हँ बौआ, की करबै, हमरा सबके तऽ भगवाने मारि देलकै। आब अहाँ सब- घरे जे छै से काल्हिखिना दिल्ली से एलियै की। हँ। आ काम ताम जे धंधा जे छै से कनि लड़मैले छै, तैयो इंगेज रहै छियै। बौआ के पसीना चलि एलै। हँ, नहि कोनो बात। हे कोन कहाँ कपड़ा लगा के रुका। अच्छा हे वो शर्ट राखू न खन शर्ट राखेला। अरे रख दियो बाबू ओने का। पसीना पोछि दै छै बौआ। है एना लोक केलकै कहाँ। बैठू बाबू, नहीं कोनो बात, नहीं कोनो ई बात। बौआ 10 बरिस भऽ गेलै ई शर्ट के। हाँ ठीक छै, ठीक छै। अखुन तो तक पहनते छियै। स्मेल आबि रहल छै, बदबू आबि रहल छै, जल्दी करू न। अरे नहीं कोनो बात, रहू न बौआ। पहला चुपचाप राखी बानू बुझले, तब खाना साना तब। कनिया। राखी लऽ कऽ अबै छियै। अंगने में लाबऽ। खाइ ला पी लथी राखि। उठू तऽ बौआ कनि उठा तऽ। देखै छियै घर के शिक्षा बिच्चा कते नीक छै। बैठा एतऽ। अपन घर के नौकरो एहन करै छै। अरे चुपे चाप रहू न, प्रेम के धागा छी तऽ। कथी कहला, नौकर नहि रहै छै हमरा घर में। बैठ न दोसर बात कहै छै। चप्पल खोलि ला, राखा राखी बान्है छै तऽ चप्पल खोलि लै छै। खोला बौआ कनिया अच्छा, बान्हि नहि कोनो बात। दो जल्दी आ। कनिया अहाँ तऽ साइड में रहू ने, हमरा नीक लागै छै फोटो लेते एकटा। पहिले तब खाइ ला देबै ने भैया। गोर लाबो, गोर लाबो। ले न भेलै कते। हाँ ई गंदा पानि लए कऽ ओते नहि धोके छै टांग, कम धोइ दियौ। चुपे चाप रहू ने, एना कतौ लोक बाजलकै यौ। इनार के पानी छै भाभी। कहलियै ग पाइ नहि छलै घरमे एको पैसा। आइ बाबू गेल छलै जरना बेचै ला तऽ जरनो नहि बिकेलै आइ, तऽ साफे 5 टकियो नहि छलै से एकोटा राखियो किनू। बड़ समस्या भऽ गेल छै, साफे कुछो नहि घरमे रहि गेल हँ। आब जे हइ तही लऽ कऽ बान्हऽ पड़तै। की करबै? तू टेंशन नहि ले, ई रक्षाबंधन ई प्रेम के बंधन छी, तू एक पैसा टेंशन नहीं ले। ल त हलिबान वाह जा, प्रेमक रस्म छियै ई। अब आ चले भाई के तो बान्हू न, और तो कोनो चीज तो या नहीं बहिन। तेरी बहना ये राखी का लाज तेरा भैया निभाएगा, दिन रात देखे मन एक सपना, जब तेरी बारात आएगी अंगना। तू टेंशन नहीं ले, हम जब तक जिंदा छे तब तक तोरा कोनो प्रकार के दुख नहीं हेतो। ओना तऽ हम इंगेज रहे छे बाबू, भात राखू ने तऽ। नहि बौआ कनिको खाउ। खेबै खेबै बहिनो यो बौआ अहाँके बहिनो रहते। टेंशन नहीं ले तू यो। अहाँके बहिनो रहते तऽ कोनो कमी नहीं हेतै बौआ। नहीं कोनो बात बाबू, नहीं कोनो बात। खाबो। लेकिन पानि लाओ तो से। अहाँ सब हमर मजबूरी बुझली बौआ, घर के इज्जत घरे में राखि देली। यो बैठो कतन कनिया खा लिया कनिया। केहन कचरा ठम्मे आनि के हमरा राखि देने छै ऊपर से। अरे धैर्य धारण कनिया बैठे ला दह। पाइ नहि देने छलै। अच्छा तू टेंशन नहीं ले भैया। जा भौजी बैसू तऽ। अल्लाह पर हम बैठ। हाँ बैसू तऽ पा। बैसू बैसू, खा लिअ कनिका भौजी। टेंशन नहीं लिया तुम को। हाँ, खा न। या ना तुम कौन कनी हम खेलिए अब यहाँ ने बाबू। तू खा ले भैया। अहाँ खाओ बौआ। कोनो प्रकार के टेंशन नहीं लेके छे। नहीं बौआ भगवाने दुख एकटा देने बात छै, कहू? आब केकरा की कहिए। एकटा 5 टका के राखी नहि जुड़ै सकलक केकरो तऽ की करै सकतै यौ? जाहिमे कहै छलै हमर बहिन बहुत धनिक छै, आना छै ओना छै, की ने की। नहीं समझल के बौआ, सब नहीं समझते हमरा सब। खाओ जल्दी चलो। बाबू खाओ न भौजी, खा लिअ न कनिका अहूँ खा लिअ न भौजी। हाँ ना खाओ। ई नून मिरचाइ कहियो खेने छलियै हम? की हेतै केना के जे हमहूँ नहीं सोचने छलियै बौआ यहाँ नींद देखऽ पड़तै। आ कते नीक देखै। की भेलै भौजी? कत्ता कहाँ कोन काम घर में आइन देलकै हमरा, ताहिमे कहै हमर बहिन बहुत नीक छै, बहुत मातबर घर के छै हमर बहिन, उएह घर के छै। भौजी कथी भेलै? की भेलै? 5 मिनट नहि घर में रुकै वाला छै। कथी भेलै भैया भौजी के? कथी बौआ भेलै? कहने एना नहि जाओ भाभी, भाभी एना नहि जाओ। छोड़ू। एने घर में रहता है कतो खाए लगे छै कुछो नहीं रहे के घर में निकलो। ए, गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै। भौजी भौजी करे छै। ए, छोड़ दे। एकटा 5 टका के सामान ले। बौआ, गोर लागै छै बाटो। बौआ, गोर लागै छै। बाबू, छोड़ि दे, उठू। चलो, हे। उठू बाबू। बात चलि गेलै। नहि वाला छै। आ, बना। छोड़ि दियौ, नहि कोनो हाथ, उठू। हे भगवान, कोन दिन तू देखौला? उठू ना बाबू, हम छी नहि आला, यहाँ हमरा लग छी। संसार में कोई नहीं केकरो होइ छै। चलो। का सब कुछ संपत्ति है छियै। बाबू, भऽ गेलै। कनिया, बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। भगवान जब दुख दै छै ने, दुखी के कोई नहि चिन्है छै बौआ। पैसे वाला के दुनिया छै बाबू। ओ भगवान, तू की देखला, की देखला? एगो पाहुन के नहि स्वागत कर सकलियै हो। केहन निर्दय भऽ गेल तू भगवान, एगो पाहुन के स्वागत नहि कर सकलियै भगवान। बाबू, नहि कानू, नहीं। कोना नहि कानू? आइ जरना बिका जेती हमर तऽ कुछो नहि, कुछो लोग नहीं कानू बाबू, हमर भाग्य एहन छै तऽ की करबै? आय हम नहीं सोचने छलियै भैया भाभी एना मुँह फेर लेते हमरासँ। हम केहन गेलियै अंदर दुनिया होते हमर। की करबऽ कनिया, अपने घर वाला ऊपर चलि गेलै। अब छोड़ि के चलि भगवान गेला। छोड़ि देलकै तऽ हमर दौर दुनिया कथी रहते आ की रहते? हमर सुहाग सब कुछ हेबे नहीं करे, हमर घरे वाला नहीं है, संसार में हमर की होते कहियो अपन? हेतै कनिया, हेतै। राति छै अखन, दिन एबे करतै। तू चिंता नहि ले कनिया, बुझलक की? हम जे टूटि जेबै तऽ हमर घर टूटि जेतै, ताहि दुआरे तू चिंता हमर नहि ले। घर वाला जहिया मरले बाबू, तहिया हमर दुनिया उजड़ि गेल। तू नहि काना कनिया, नहि काना, नहि काना कनिया। कनिया, नहि काना कनिया, नहि काना कनिया। तू चुप रह, हम छी। जाबे तक नहि मरबा हम ताबे ई घर के हम स्वर्ग बना देबै। कनिया, तू चुप रह। आइ मुँह मोड़ि के गेलै ने जाय वाला सब, वएह आदमी सब आइ घुरि के एतै, यहाँ से घुरि के एतै। चुनालाल के दावा छियै कनिया, तू बुझला? दुनिया में कोई नहीं होइ छै अपन बाप। नहि कनिया, कोई नहि होइ छै ने। हम ई अवस्था हम परिवर्तन कऽ देबै। हमरा तऽ मोन होइए बाबू माथा पटकि कऽ मरि जा। नहि कनिया, कनिया नहि कनिया, जो हमर मन बलगर होइ छै जो टूटि जायत। कनिया, नहि कनिया। कनिया, तू चुप रह। कनिया, तू चुप रह, चुप रह कनिया, चुप रह। हम छियै ने तोरा, हमरा पर भरोसा छह ने कनिया? हमरा पर भरोसा छह कि नहि? एकेटा यही छी बाबू हमरा लागे, और कोई नहीं तू दुनिया चिंता संसार नहि ला। में। हम छियै, हम सारा दुनिया के जीत लेबै, हम सारा जग हम अथी कऽ देबै। चल तू कनिया, तू बस हमरा पर भरोसा करे तू कनिया। की बुझल है, संपत्ति नहि तऽ आदमी नहि। आदरणीय दर्शक भगवान, सादर प्रणाम। धन बड़का भारी चीज नहीं छियै, प्रेम बड़का भारी चीज छियै। कियाकि अगर हम झूठ कहै छियै तऽ अपने सब भरखरे जे लॉकडाउन बीतलैया, भरखरे जे कोरोना बेहाल केलकै लोकके, तऽ केहन केहन धनिक सबके गौरव गुमान टूटि गेलै, सबके अपना स्तर पर आनि देलकै। ताहि दुआरेसँ हमर विनम्र अनुरोध छै, अपने सब जे वीडियो देखलिए, बहिन गरीब छलै, भए गेलै तऽ भाय अपन शानशिला देखा कऽ चलि गेलै, तेना नहि होना चाही। भाय बहिनके प्यार, रक्षाबंधन एकटा प्रेमके बंधन छियै। प्रेम अगर जुड़ल रहतै, सब दिन एक आपसमे सुमधुर रहतै। ताहि दुआरेसँ केओ धनके बीतके घमंड और गुमान नहि देखायल जाय। धन्यवाद।